छै रौदमे घरसँ बाहर होइवला सौँसे टोल टहलि कऽ हारि गेलियै। चल भाइ रे, कनि कियारी तियारी बना दिहऽ, रसून रोपै लए छै, आलू रोपै लए छै। बाप रे, लै बखतमे खाइ बखतमे लोक कहतऽ कतहु कि एना रे ओना रे। जाइ छै बुढ़बा बुढ़िया पानि लै लए पठालकै, टी वी देखऽ लगलियै सीरियल। रातिमे हुसि गेल रहै, अखनी लाइन एलै देखऽ लगलियै। बुढ़बा बुढ़िया बजै नहि, अपना बजर खसुआ चलि गेलै विदेश। हमरा एहन दुपहरमे पानि लए कऽ जाय पड़ै छै कतऽ। एतै तब देखा देबै। जाइ छी, की करबै, बजबे करतै पानि लए कऽ। कोनो चौक चौराहा पर भेट जाइ छै नाश्ता करे बगलमे कोइ छौड़ा सब, हे गौ काका, हे गौ दही एक प्लेट नाश्ता गौ, चाय दही गौ। आ एकटा काम पड़ि जाइ छै तऽ कोइ नहि घुरि कऽ आबै छै, कोइ नहि। सब कहै छै हमरा अपने काम। थाकि गेलियै बाप रे रौदमे हम काम करैत। भौजी सुनू ने, जाउ ने, बैठू ने, कतऽ जाइ छियै? बुढ़वा बुढ़िया पानि लए कऽ आ, पानि लए बैठू। बुढ़वा बुढ़िया, बुढ़वा कथी बैठू। भेल कहू ने? नहि कुछो, बैठू ने, तब नहि चलि बुढ़वा जायब। बुढ़िया प्यासल रहै, पानि लए कऽ जाय पड़तै। आ भोर जायब तखन ने। बड़ी खाना कहलकै, टीवी देखऽ लगलै सीरियल। ए बूढ़े छै, मरियो जेतै तऽ कथी हैत यहाँके? कथी नहि हेतै, माय बाप से तऽ मरि जेतै। भेलै माय बाप छै, लेकिन पानि बगैर नहि मरि जेतै। ओहो सब आराम करैत हेतै तऽ बैठू ने, दू शब्द कनि गप करबै आ चलि जायब। हमहूँ देखै नहि छियै ने। जाइ छी, मम्मी पापा के पानि दए के एबै तब अहाँ बात करब। हम अखने जाय बैठू पड़तै। ने कनिया, बैठू ने। यहाँके कहै छी, हमरो आलू पहिले थाकि गेल छियै आ रौदमे एलियै यहाँ, थाकलियै ने। थाकबे करबै। बाप रे, तरमे तर सटै छल। पानि देखलियै, कहाँ देखू, बाप रे, देखू तब कहै छै कि पियास सब होइए। हम एक पियै छी आ तब नहि हेतै तऽ फेर लए कते दूर लाबब। हम फेर जे पानि लाबै की हेतै पियासलके पियना से? लए ओकरा पुण्य ओकरा होइ छै। पिय दियौ मम्मी पापा के, तऽ फेर रुक गेल जेतै आनला नहि। आब एहिठिना से छोड़ि कऽ यहाँ ओतऽ हमरा पहिले अथी देखऽ पानि दिअ। लए कऽ जेबै तऽ नहि बचतै। ई कते पियासल छै से पानि पी ले। हमरा फेर घर जाय पड़तै पानि लाबै। मोनो नहि छै घर जाय। की हेतै भौजी, रौद देखै छियै ने केहन कड़ा छै। तऽ कल पर जाकऽ नहि भेल पियल अहाँके? अहाँ हमरा बुढ़बा बुढ़िया जकाँ बूढ़ भए गेल छै जे नहि से नहि, हमरा तऽ कनि काम कनि बड हरान केने। अच्छा भाइजी फोन तोन करैया कि नहि करैया? करै छै की। कते दिना भेल? एक साल भए गेल हैत ओकरा गेल। कतनो साल हुआ बदर खसुआ, हमरा ओहि रूपसँ फोन नहि करैत हैत भरिसँ। ए तेरी भला, नहि अथी रहै, मकड़ा चलि गेल रहै ऊपरसँ। कहलहुँ फोन नहि नीकसँ गप सप नहि नीकसँ करियै, पैसा तैसा पठबैया? तऽ हम ओकर घर वाली छी तऽ पैसा नहि पठाते, गप नहि नीक से नहि वएह हम कोनो खराब बात बुझै भऽ जाइ छी। हमर हम यहाँके दियर गामे समाजके छी, दियर देखै की सबके मतलब छीछा खराब रहै छै। नहि नहि भौजी, ओ गलत भाव नहि सोचियौ। हम तेहन आदमी नहि छी जेहन यहाँ नहि सोचै यौ, छियै। सब से कहै छै हम तेहन आदमी, सबके छीछा खराब रहै छै देवर लोक सब। नहि नहि, आब छियै भऽ जाइ छियै देवर छियै, एक रति हँसी मजाक एक रति जिसकेबै नहि ओहिना हे, की काल्हि बात करब। की काल्हि लए कऽ पानि लाबू, भौजी लोटा लाबू, पानि सुनू लए कऽ कहै देबै। छी, आब अखनी ठण्डामे छै, आब पानि पी लिअ कनि कुछ, आब आत्मा जुड़ेलै। दुनिआँमे कोइ कुछो लए कऽ नहि एलै, नहि कुछो लए कऽ जेतै कोइ। खेलहे पीलहे हँसिए मजाक, हे फल्लाँ भौजी रहै बड़ी सुन्दर रहै बेचारीके, कुछो कहि दियै एको रत्ती नहि उनटि कऽ ताके, हँसिए मजाकमे उड़ा भाव एकटा रहि जाइ छै, निशानी रहि जाइ छै। हम अहाँके कोनो खराब बात कहै छी? नहि, खराब तऽ नहि कहलियै। तब आ कहियो कहबो नहि करब हमरा। आ भूल भए गेल, कहियो कहबो नहि करब। नहि, ओ बातो नहि सोचबै। ओना तऽ एक हिसाबसँ की कहै छै जे भौजाइ एकटा माइए राखी रहै छै, बुझलियै ने? आ टोल समाज परहक छियै तऽ अपन तऽ नहिए, लेकिन पड़ोसिया छियै, टोल समाजके छियै तऽ कोनो बात नहि, दियर तऽ छी हम। हँ छियै, ले बुझि लिअ, पिए पीबै तऽ पी लिअ। जाइ छी हम, फेर आब घरसँ पानि लाबऽ पड़तै। तोरा कहलियौ ने अपनासँ जो। ए एक भोर जब बहरेलियै है चौरीमे, ए केहन तोरा बोतलमे पानि लए लै छली। आइ तोरा की मथी खराब भेलौ जब मरिए जेबै तऽ ई काम आ धन्धा कए कऽ हमरा की हैत? कोनो मति खराब नहि भेलै। कहलियै भनसा भात भइए गेल छै, जाइ छियै हबर हबर कऽ दुनू गोरे अपन लार पात हटेबै आ धान तान काटबै, जे हेतै से बादमे बुढ़बा बुढ़िया करबै। कनिया ओनऽसँ पानि लए कऽ एतै। नहि तऽ कहतै जे आब तब नहि लए केना लेलियै। करबही? आन दिना तऽ आशा नहि रहै तऽ बोतलमे भरि लियै। घरमे ओकरा छोड़ि दै छियै तऽ घरमे नहि सपरै छै नहि बाहरमे। हम तू छियै तऽ कमसँ कम जँ कहलो हो काम जँ नहि करतै तऽ केना करबै हम से पूछै छी। अनठा दै छै। धर तोरी के की अनठा देतै? हमरा तऽ ई बुझही जे जहिया सब तोहर पुतोह एलो हँ, बुझही हमर श्राद्धे हेतौ आ कि की हेतौ था नहि छौ। नहि तऽ भला आदमी काम छौ तऽ काल्हिसँ तू हमरा घरमे छोड़ि दे। हम रौदमे नहि सकबौ, नहि खटै सकबौ। कथी करब आब? लादि कऽ लए जेबै हम एहि भोरे तोरा बेरमे घरमे छोड़ि देबऽ, हम असगर मरबै। केना करबी तू हमरा सब खुटगर छी अखनी चलबी लड़बी एक एक बेर जब दुनू प्राणी छोड़ि देबी तू तऽ तऽ छौड़ो बूढ़ कहतौ छह, ए बूढ़ भेलौ ओना दुख भेलौ गाजा दारू भांग पीलह तब ने बूढ़ भेलै हम कुछो ने खाइ छियै हमर देह छै शरीफ तब ने हम नीक छियै अच्छा ठीके छै गेल छौ एतौ लए कऽ हँ, एतऽ आबैत कोनो बात नहि 10 मिनट आओर रौद छै नहि बैठ तू रह हमरा हम बैठै छियै तऽ आबै छै हेतै तऽ जो पीहऽ। करबै की तऽ हँ एकटा गप कहै छी अहाँके बुढ़बा बुढ़ियाके बड़ी मुँह छुटल यऽ एको दिन अहाँके इज्जत इज्जतसँ नाम नहि लैत रहैए। तऽ नहि इज्जत नहि कर सकतियै तऽ फेर हम पुतहु तऽ ओकरे छियै ने। से तऽ छियै, लेकिन हे पर घरके बेटी अहूँ छियै, ओकरो सोचना छै। यहाँ अपन माय बापके नैहरा ससुरा या सखी सहेलीके छोड़ि कऽ बूढ़ ससुरा भए गेलै, आब ओते ओकर मति नहि छै जे हँ, से तऽ कहतै। जे लेकिन तेहन बूढ़ छै ने साउस अहाँके, तेहन बूढ़ नहि यऽ, काम चलौ साउस यऽ। तऽ नहि छै। लेकिन बाप रे, बोलीमे तऽ आला आराधार छै। बुढ़वा प्याससँ मरै छै उठि खेला देख लही कनिया बहुरियाके इएह छिछा छियै हैं। ओहिसँ पहिले राइफलके गोली चलतै, ओहिसँ पहिले ओकर बोली पहुँचै छै ओहिठिना, सिर नहि अहाँके चलि जाइत लागल यऽ रहै से ना। हमरा की यहाँ दए बजैत रहै छै ने तऽ हमरो के कान सुनै छियै तऽ आब ककरा कहबै? चल, अपना घर परिवारके बात छै, नहि कोनो बात। केहन के बैठ कऽ कोन कोन राजनीति गप कए रहल छै, कोन तर ऊपर वाला। ई हमरा घरके गार्जियन छै, ई गप करैत हेतै खरापे गप। ई धरि केहन घन घन फटका कए रहल छै, ओकरा लिए छै अखनी दिगर दुनिया कोइ कतै छै, एकदम मखमे छै, मनोरंजन करै छै बैठ कऽ। लेकिन एको दाइ अहाँके बेटीमे पुतोहमे अन्तर की छै से कहू तऽ? अहाँके कनियाके अहाँके मम्मी पापा कुछो नहि कहैया? बाप रे, हमर कनियाके जे मानैया। बाप रे बाप, जुगमे भूर करै छै। हे भगवान गौ बाबू गौ, हँसि हँसि कऽ गप करै छै। ए श्याम बहु नहि ओना गप करै छै कहियो ने। हम अपना बेटाके पुतोहुके एहन कऽ देखलियै जे हँसी मजाक करै, एहन कऽ गप करै। हमर बेटाके श्यामता लगले विदेशमे चलि गेल रे। गौ बाबू, देखी केहन कऽ हँसै छै गौ, ठहाका मारि मारि हँसै छै छोड़ा। देखी, हे भगवान, हे भगवान गौ। हमर मम्मी पापा, लेकिन हे कनिएके की करब, कनिया तऽ हमरा मन मन नहि यऽ। तकिया मनमे। तब की कह हे, सब दिना कहतियै एना रे ओ एना रे, डाँड़ दुखाइ छै, काल्हि पीठी दुखाइ छै, आ ई दुख कुरे मन तीत भए गेल हमरा। भौजी, हमरा बदलैवला रहितियै, मजाक हँसी नहि कहै छी, बदलैवला रहतियै, हम बदलि दैतियै। लोक कहितियै हमरा तऽ हम नहि पतियैतियै गौ मैया सब, गौ मैया सब गौ। आँखिसँ देखलियौ गौ, अपना नैनसँ देखै छियौ गौ बाबू जी, करम करै छौ गौ गल्लो गौ। बात हम नहि पतियाइ छलियौ, नहि पतियेबो कहियो, लेकिन अपनासँ हम हैया देखै छियौ, दुनू आँखि निरारि कऽ देखै छियै। ओ नहि ने हमरा देखै छै, लेकिन हम देखै छियै ओकरा। लेकिन हमरा जाय दे पहिने ओहिठिन, तब ओकरा हम ओकरा की कहै छियै। सुनिए कर मती मारल। हमरा सबके कपार जरल रहे खास यहाँ सन। हमरा जे भए जेतियै ने घरवाली, बाप रे बाप, तरहथी पर रखतियै ओकरा, तरहथी पर। हाँ, लिअ, लिअ, नीचा लिअ। जमीन पर नहि उतरऽ देतियै। की कहब भौजी, यहाँ हँसी वाला बात नहि कहै छी, ई नहि बुझियौ हँस हँस कऽ कहै छी। तोरा एको रत्ती मनमे लाज शरम विचार नहि छौ? मनमे ठेकान नहि छै एको रत्ती? हैं, बुढ़बा जे पानि बिनु मरि गेलै, ओहिना दुनू प्राणी हम हकर बिकर कानै छियै पानि खातिर। आब कौआ नहैत बटिया जोहै छियै। हैं, कथी की घन घन फटका छियै? मधुमाछी नहैत घनड़ घनड़ करै छ। से से नहि भेलै। घर घर दुपहर के लोग सुतल छै आ तू एकरा संग घन घन फटका करै छै। कथी के फटका छै? श्याम बोल छै तोहर। गे काकी, हे। देखै छै तोहर घर वाला। सुन ने काकी, हे बोलो से खराब बात सब नहि बाज। घर वाला हमरा नहि छै, घरवाली का। घर वाली तोरा तऽ ए दुनिया ने के ने इंडिया नेपाल के ने चिन्है छै रे। महक लगै छौ तोरा धनी जाइत का छौड़ी मौगी का। ए बाप रे, महक कहै लगै छै छौ। की? हैं? हमरा कोनो घरवाली नहि छै गे। पानि मांगलकै पियै लए, पी तोरा लेलकै। पुतहु सब दब छै हमर घरवाली के। हैं, एहन बात तऽ तोही रहि बजि देलियै। कथी छै पजराल फटा के गप केने रे? एगे जाइ छलै, जाइ छलै पानि लए कऽ। हमही पानि कनि कहलियै, भौजी कनि पानि दिअ, हम पीबै, प्यास लागि गेलै। एक रति बैठ कऽ मनुष्य सँ मनुष्य नहि गप करतै। तोरा तऽ तेहन तें छियै, छेबे कयल छी। तोरा तऽ दुनिया मे के ने चिन्है छौ रे? के ने चिन्है छौ? के चिन्है छै? चिन्है कोन खराब काम केहन करै लोग छियै हम छी? के? केहन लोग छी तू? तोहर मने ने शुद्ध छौ कहियो। मम्मी, कोनो ए, खराब घर बात वाला नहि जकर विदेश कहलकै। में रहतै से मौगी घन घन फटका करतै एहिना बैठ कऽ। जकर घर वाला विदेश में रहते, ओकरा बजै के अधिकार ओकरा नहीं जे छै गे। बजैत रहे विदेश में केना रहैया, की तू करैया केहन से। छी? हम चिन्है छियै ने तोरा, चिन्है छियै ने हम। नहि कथी चिन्है कहलियै, छियै? कोनो गलत बात नहि ने कथी के कहलकै। फटका रे? ओहिना जब हमरा घर में ओतऽ मरद मरै छै पियास से, बुढ़वा लोग, हमर साउस मरैया, हम दौड़ कऽ जाइ छियै पानि दे आबै लए। ई मनोरंजन में भीड़ जाइ गेलैया। छलै, कहै छियौ तऽ हमही कहलियै, भौजी बैठऽ कनि आ पानि लाबऽ कनि, पियै छियै आ गप करऽ लगलियै, भैया दए पूछऽ लगलियै, लेकिन तोहर मन केना के एहन पपिया छौ? हँसि हँसि कऽ कहै छै, की ने कहै छै से करतै। ओहि बेचारी के कोनो गलती नहि छै। बोलो सब जस नहि लगियो ओकरा पर। बुढ़िया गारि पड़ै छै। ए दुनिया में कथी दुई गोड़ा बैठ जाइ छै तऽ खाली घर गलते बात व्यवहार होइ छै? अखनिये से बैठल अखनिये से एके घंटा मान के चल बैठले तू ओकरा आरोप लगबै छी भौजी छै माय देखै लै छै लेकिन हमरो के नीक बजा गप करती तोरा मन में कतऽ से जब एलो अपना आँखि से हम देखलियो बैठल आ यदि हम नहि अरे देखलियो बैठल ना देखली गप करे देखली हंसै छलिए बजै छलिए लेकिन खराब बात तऽ नहि सुनली वएह ने भेलै खराब बात कहै छै कि मन मन के शुद्ध कर भीतर के शुद्ध कर सब ला सूद रहतै लेकिन तोरा ला सूद नहि राखतै कोइ तू तब ककरो ला कहियो सूद रहऽ दै कोनो छी। जानी जाय तोरा तर में नहीं रहतो कभी पुतोह रह जेतै हमरा ला तोरा बस के बात नहीं छौ पुतोह राखे के तू तऽ तेहन चीज आब छिटै छी ने मौगी छौड़ी के गोरी बांधि दिया टांग में नाना जी पिछला चौड़ी में ठोक दिए एना के पुतोह के के चढ़ैत रह छिटै छी छिटै छी छौड़ी मौगी तोरा पाछू पाछू घोड़ा आ बाप रे जना हम आगू चलै छियन तऽ वीर रविये ओकरा समटना आबै छै छौड़ी मौगी के तोरा से एकोटा गेलो बाजि कऽ बजने भुकने से कोनो कोनो मौगी छौड़ी एकर सौंसे टोल में सबसँ छोट छियै सब हमरा भौजा हेतै तऽ हम भौजा से नहि बजबै तऽ केकरा से बजबै हमरा आर के नहि रहे दियर भौजाइ एहन घन घन फटका नहि देखने ए बाप रे देखलियौ तोहर दियर भौजा ले छोड़ देथिन चले बोली में तऽ लागि छेबे ने करै छौ ओकर छोड़ दे कहलकै गलत गप तऽ कथी जाओ भौजी झगड़ा करै छै आइ से जे बजल जे बजल आइ दिन से नहि बजाब जाओ हलिए एहन हम पहिले कहलहुँ ने यहाँ के सौस नहि ठीक यऽ हर वक्त दबिया पिजबैत रहिए यहाँ का सिखबै छलै वएह उल्टा सीधा ई उल्टा सीधा सिखबै छलियै नहि कुछ से घर में एकदम से बीख डालै छै ई ले चले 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 ई नीक लोग छै नहि हम बड़ खराब छी बड़ खराब छी तोहे बड़ सुन्दर छी राखिया पुतोह के तोहे नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै यदि अपने सब चाहै छियै जे किछु सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै नमस्कार।